नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन गुरुदेव कामत जीके 1,05,000के पुरस्कार देल गेल यऽ आ ई जनकपुर साहित्य महोत्सवमे अमित झाके नामसँ जे पुरस्कार बनल छै पुरस्कारके, तकरा अहाँके हिनका सबके देल गेल यऽ। ई पुरस्कार पेलाके बाद अहाँके केहन लगैए? हुनकर, हँ, हुनकर लड़का छै, की नाम भेलै अहाँके? हमर नाम समीर कामत भेलै। समीर जी, एखन अहाँके बाबूके नामसँ पुरस्कार देलकै, की कहबै एहिपर? पहला तऽ आब हमरो से जैसे आब बाबुए रहतियै। हँ, तऽ आओर बढ़िआँ रहितै, बाबूजी जे रहितथिन तऽ आओर बढ़िआँ रहितै, लेकिन गेलाके बादो, गेलाके बाद हुनकर हुनका से पुरस्कार मिलैवला छै से हमरा मिल रहल है, ओहिमे खुशी लग रहल है। जी, जे बाबू नीक काज केलखिन ताहिके लेल अहाँके भऽ रहल छै। अच्छा, ई जनकपुरमे ई अहाँ सबके बाबूके कार्यक्रम करा कऽ पैसा नहि देलक, आ से की रहै बात? से तऽ आब अहाँके 1 साल हुअल जाइ है। ओहिके आइए साल लगलै, 24 गते, 24 गते वएह माघमे प्रोग्राम केने। प्रोग्राम भेल, कला पैसा नहि देलकै, की भेल रहै बात? राम भरोस कापरके मनमे घा रहै कि की रहै, नहि देलकै। ए बोला लेलकै प्लेन से, आ भरो नहि तीरने। एक प्लेन के भरो नहि देलक? नहि देने। ए तऽ अहाँ सब कहलियै ने जे देबऽके लेल, की भेल? देबैके लेल कहलियै, कखनो तक ओकरा कहिते कहिते ओकरा, हँ, 10 दिन रहू, 1 हफ्ता रहू, हम हफ्ताके भीतरमे पठबै छी। अखन देलहुँ पठबै ताले ओकरा 6 महीना समाप्त भेल। आब अहाँके लड़का कहै छलै आब हमरा देबो करतै तऽ नहि लेबै, की एखन तक, एखनो तक नहि देलक है? नहि देने। अच्छा। ओकरा मनमे बेमानी बुद्धि तऽ ओ की देत? अच्छा, आब की करबै? अहाँके जे छै से पैसा देबो करत तऽ लेबै? अहाँ तऽ कहै छलै नहि लेबै आब। नहि लेबै। अच्छा। नहि लेबै, ओ पैसा उएह राखू। उहे राखो। हँ। हँ। लेकिन आब जब ओहन बीमार छलै तब नहि देलकै, तऽ आब लऽ के हमरा कथी करबै? बल्कि पैसा उहे राखू, ओ हमर बाबू लौटा सकै तऽ लौटा दो। अच्छा। आब ओहि पैसाके भूखल नहि छै, हमरा 3टा बेटा है। हँ हँ। हमर बेटा आओर अपना सोचि लेतै। ए ए ओकर बाबूके कमेला पैसा वएह खा कऽ धनिक हो। ए बट ताहिके बाद अहाँ सबसँ सम्पर्को नहि केलक राम भरोस? नहि, नहि, कहियो नहि, कोनो बातो नहि कहियो कहने। आ कामत जी तऽ कहै छलखिन जे हमरा कहने रहए जे पैसा पठा देब, कए बेर फोनो केलियै। हँ। हँ, कते बेर फोन केलकै, जाबे ओ जिन्दा रहै ता तक फोन करिते रहलै। हँ। जे बोलू हमर पैसा लाउ, हम बेमार छी, हमरा काम लगत, तऽ ई कहलकै तऽ बेरमे जे बोलू हफ्ताके भीतरमे हम दै छी, हफ्ताके भीतरमे लाहनमे जाके ई अथी कऽ देलक, अनाउंस कऽ देलक जे हम बोलू फल्लाँ कलाकारके हम पैसा देब, आ अखन तनी ओकर पैसा अखन ओकरा गोजिए। ओ छला मंच के आगाँ देखलियै? हँ, देखलियै। देख लेलियै, ओकरा हम की कहू, भऽ गेल, आब हम नहि बजब। अच्छा, आ ओकरा टोकबो नहि केलियै अहाँ सब, की भेलै? ना, टोकैके कोनो फायदे नहि है। अच्छा। हुनकरो नहि तऽ हुनकर मेहनतनामा छै, मेहनत केने छलखिन हेँ मधेश प्रज्ञा प्रतिष्ठान, ओ फेर मांगक चाही ने अहाँके? नहि नहि नहि, आब आब बाबे नहि रहलै तऽ आब मांगोके कोनो फायदा नहि, हुनकरे मन से जे हेतै से करो। हँ। हमरा आरके मांग नहि किछु। अच्छा, आब लेबहोके नहि छै? लेबहोके छै। आ ई अहाँके परिवार जे कहि रहल छथिन जे हमरा गुरुदेव कामत जीके पत्नी छथिन, लड़का छथिन, ओसब कहि रहल छथिन जे हमरा बाबूके जखन जीवैत रहथिन तखन पैसा नहि देलक, आब अहाँके दैयो कऽ की करत? आ कहै छथिन हुनकर पत्नी जे हम देखलियै राम भरोस कापड़िके ओहिठाम बैसल छलाह, लेकिन एक बेर शिष्टाचारके गप्पो नहि केलक आ कार्यक्रममे मेहनतामा तक नहि देलक, तेहन बात हुनकर पत्नी कहै छथिन आ लड़का कहै छथिन। कहै छथिन जे आब ओ पैसा ओहे राखत, हमरा ओकर कोनो जरूरी नहि अछि। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा, नमस्कार।